मिथिला चित्रकला संस्थानमे छी आओर एहिठाम सर्टिफिकेट आओर डिग्री कोर्सके लेल फॉर्म भरा रहल छै आओर एहिके जानकारी अहाँ सब तक पहुँचा रहल छी जे केना अहाँ सब एहिठामसँ छओ मासके जे सर्टिफिकेट कोर्स छै आओर 3 मासके जे माफ करब 3 सालके जे डिग्री अर्थात बैचलर कोर्स छै से कोन तरहे कऽ सकैत छी आओर दुनू विधामे 30-30 टाके सीट छै आओर एहिठाम जे गुरुजन सब छथि ई हिनका सभक एकटा पैनल छनि जाहिमे पद्मश्री बौआ देवी, पद्मश्री दुलारी देवी, पद्मश्री शिवन पासवान, ओहिके बाद राज्य पुरस्कारसँ पुरस्कृत डॉक्टर रानी झाके सङ्गे एम्हर आओर गुणी लोकसब छथि, शिक्षक सब छथि, तऽ हिनका सबसँ जानऽ चाहबै एखन एन्ट्रेंस एग्जामके बात भऽ रहल छै तऽ एन्ट्रेंस एग्जाममे एहिठुनका प्रश्न पत्र की हेतै, की सब चीज पढ़ायल जाइत छै, तऽ ई जानकारी लऽ कऽ अपने लोकनिक लेल हम एलहुँ हेँ। पद्मश्री बौआ देवीसँ बात करऽ चाहबनि, एहिठाम जे बच्चा सबके पढ़ाबै छियै तऽ ओहिमे की सब पढ़ाबैत छियै? एहिठाम जे पढ़बै छियै हम से जतेक परम्परामे भऽ आयल छै, जतेक रीति रिवाज, कोबर, मण्डप, जनउ, तिहार, अरिपन, गीत, एहिके बादमे व्यवहारपर चर्चा जे छै से हम ईसब हम पढ़ा रहल छियै बच्चा सबके आओर बड़ नीकसँ सीख रहल छै ओ बच्चासब। ई जतेक चीज कहलियै से सबटा लिखिएमे भऽ रहल छै ने? सबटा ई हम सिखबै छियै खाली लिखबेमे। हँ, ई लोकनि ओ पढ़ाबऽवला करै छथिन आओर हम जतेक हमरा अबैए बचपनासँ अपना जिन्दगीमे जे जे केलहुँ हेँ से सबटा ओकरा सबके सिखा रहल छियै। हँ हँ, आओर सबके समझाबै छियै, गीतके द्वारा सेहो गीतो सिखबै छियै, अरिपनो सिखा दै छियै। एम्हर जतेक जे छै व्यवहारित पञ्चमी, नाग पञ्चमी, मधुश्रावणी, जतेक तिहार भरि सालमे होइए अपना सबके से सिखबै छियै हम। हँ। तऽ कोनो विद्यार्थी सब जे छै से सिखैमे कतेक इच्छुक रहै छै, कतेक दिलचस्पी लै छै? बहुत नीकसँ बच्चा सब सीखै छथिन, बहुत नीकसँ। अहाँ की सब सिखाबैत छियै? सबके अलग अलग सिलेबस देल जाइ छै, जेकि हम अपन हमर अलग सिलेबस रहै छै, तऽ ओहिमे जेकि अरिपन रहै छै, छठि पूजा भेलै, भरदुतिया अरिपन भेलै, कमला पूजा सेहो सिखबै छियै। सबके अलग अलग सिलेबस रहै छै। हँ, बहुत नीकसँ सीखै छै। गीतके माध्यम सेहो गीत गाबिकऽ सुनबै छियै, लिखैत रहै छै तऽ गीतो गाबि दै छियै। छठिके गीत होइ कि कमला पूजाके होइ कि बियाह दानके गीत होइ, से बच्चा सबके सिखबै छियै। गीत तऽ अहाँ दुनू गोटासँ हम गबैत रहै छी आओर ई एकटा जे छै से परम्परागत कला छै जे खास कऽ मिथिलाके हर चीजमे गीत छै, गीत छै, चाहे अहाँ कतहु बाट तय करै छी तऽ बटगबनी भऽ जाइ छै, जाँत पीसैत रहै छी तऽ लगनी जकरा जतसार कहै छै, जँ गर्मी बड्ड छै, पानि नहि भऽ रहल छै तऽ ताहिमे जटा जटिन होइ छै, कतेक मारि तारि होइ छलैए बेंग तेंग फेकैमे। पद्मश्री शिवन पासवान जी सेहो छथि। तऽ शिवन बाबू, अहाँके कोन चीज देल गेल छै, कोन विधामे बच्चा सबके जे छै से ट्रेन करै छी अपने? हम जे है दलित महादलित पेंटिंग जे छै राजा सलहेशके स्टोरी, हँ, दीना भद्रीके सिखा रहल छियै, लोरिकके कथा कहै छियै, धर्मराजके कथा कहै छियै, आ तकर बाद गानो गा कऽ सिखाबै छियै, पेंटिंगो सिखा रहल छियै सबके। अच्छा, दलितके अपने बात केलहुँ तऽ एहिमे सलहेश, दीना भद्री, लोरिक, तऽ एहिमे की हमरा सब भुइयाँ बाबाके एखन तक शामिल कयल गेलनि हेँ कि नहि? हँ, भुइयो बाबाके शामिल छै। तऽ मतलब कतेक गोदना पेंटिंग तऽ अहाँ सबके विशेषता अइ। जी, गोदना पेंटिंग सेहो सबके सिखा रहल छी बच्चा सबके, आ ओहीमे सारा स्टोरी बता बता कऽ जे गाना गा कऽ सेहो सुना दै छियै, लिखाइयो दै छियै सबके, तऽ सब बच्चा बढ़िआँ जकाँ अभी सीख रहल बढ़िआँसँ सीख रहल सीख रहल छै। तऽ बच्चा सभक जे रुझान छै तऽ ओ लगैए जे जाहि हिसाबसँ जाहि विधाके अहाँसभ एतऽ तक अनलियै तऽ ई आओर जे छै से घरे घरे पसरतै, ई कोनो जातिमे विभक्त नहि रहतै, कोनो आदमीमे विभक्त नहि रहतै, कारण शुरुआती समयके बौआ देवी सङ्गे छथि, हुनकासँ जहन बैसैत छी तऽ हिनका लोकनिक जे कहानी हमरा सबके भेटैत अछि या केना केना ई सब आगाँ बढ़लखिन हेँ, तऽ आब लगैए जे चीज टूटि रहल छै, लोकके बहुत सहजतासँ ई विधा भेट रहल छै। बहुत सरलतासँ मिल रहल छै। अभी जे हइ से सब बच्चा जे हइ से खूब मन लगाकऽ ध्यान लगाकऽ ई कहानी सब सुनै छै, आ ई जाति विशेषवला बात नहि छै। आब सब सब पेन्टिंग सीखैके कोशिश कऽ रहल छै। ई मिथिला पेन्टिंग सिखबै छै, हम गोदना पेन्टिंग सीखै छियै, लेकिन उएह बच्चा मिथिलो पेन्टिंग सीखै छै, गोदनो पेन्टिंग सीखै छै। तऽ एक ही बच्चाके सब तरहसँ ट्रेंड कयल जाइ छै आ ओ सब बच्चा वही चीज बना रहल छै अभी। ईसभ तऽ पद्मश्री छथि आओर आब पद्मश्री लै वालीमे एखन सभसँ निस्सन ई हमरा देखना जा रहल छथि। बहुत गोटा काज कऽ रहल छथि, भऽ सकै छै केओ आओर विशिष्ट हेतथि, एहन बात नहि छै जे इएह टा विशिष्ट छथिन, लेकिन बड़ा निस्सन सन कलाकारके रूपमे हिनका हम जनै छियनि। तऽ बच्चा सबके जे जे सवाल हम शिवन बाबूसँ पुछने छलियनि हँ, वएह बात जे बगलमे जखन हम हिनका सब सङ्गे बैसै छी तऽ हिनका लोकनिक जे जर्नी रहै ओ घरसँ निकलनाइ अपना आपमे दुरूह रहै, ताहि बाधाके ईसब तोड़िकऽ बाहर गेलनि गेलथि, जखन कि अपना दलानपर गेनाइ बहुत सहज नहि रहै। तखन ईसब बार्सिलोना तार्सिलोना सौँसे सब घुमि फिरिकऽ आबि गेल छलखिन हेँ। तऽ आब तऽ बच्चाके बहुत सहजतासँ सब किछु भेट रहल छै, तऽ एकर भविष्य केहन देख रहल छी? एकर भविष्य हमरा बहुत नीक बुझा रहल अइ, एहि दुआरे जे एहि संस्थानमे जे छै जे बिहार सरकारके हमर जे माननीय मुख्यमंत्री जी छथि, हिनकर ई एक तरहसँ ड्रीम प्रोजेक्ट छनि, तऽ एहिपर ओ काफी ध्यान देलखिन हेँ। आ एहिठाम जे अइ से जे एखन तक खाली लोक बुझै छलै लिखिया होइ छै, खाली पेन्टिंग बना देतै सएह टा होइ छै, लेकिन एकर सैद्धान्तिक पक्ष के सङ्गे हमर सबके संस्थान जे आबि रहल अइ आगू, आब बच्चा सब एक दोसरके कहै छै, हे ओ संस्थानमे खाली पेन्टिंगे नहि सिखायल जाइ छै, पढ़ायलो जाइ छै, लिखायलो जाइ छै। तऽ हम जे छी हमसब सब मिलकऽ एकर की ओरिजिन छै, एकर की हिस्ट्री छै, चाहे जे भी हमर शीर्षस्थ कलाकार सब जे आब नहि छथि हुनकर एहि दुनिआँमे, हुनकर सबके लाइफ हिस्ट्री, जे वर्तमान छथि हुनको सबके सब चीज अहाँके लिखायल जाइ छै। जँ सर्टिफिकेट कोर्समे हमरा सबके 700के छै, ताहिमे 300 छै थ्योरीके आ 200 इंटर्नशिप आ 200 प्रैक्टिकलके छै, मिलाकऽ 700के। तऽ अहाँ अन्दाज कऽ सकै छियै जे एकर जे सैद्धान्तिक पक्ष सेहो आब राखल जाइ छै। ओना दुर्भाग्य रहलै हमर सबके, अहाँ देखैत हेबै जे लोक संस्कृतिके एकटा ई दुर कमजोर पक्ष रहलैए जे लिखित स्रोत उपलब्ध नहि छै। तऽ आब सभटाके समेटल गेलैए। जेना हमहीँ हमहीँ पी एच डी करऽ चललहुँ एहि क्षेत्रमे तऽ हमरा बड़ दिक्कत भेल, लेकिन भेटल हमरा फेर ओहिठामसँ या आदरणीय बौआ देवी सन कलाकार सभसँ लेलहुँ सभटा हम ओहिठाम छलै सभटा सहेजै सहेजल नहि छलैए, लिखितमे नहि छलैए, जेकि लिखितमे आब उपलब्ध भऽ रहलैए। बहुत लोक एहिपर आब काज कऽ रहल छथि, शोध कऽ रहल छथि। तऽ एहिठाम एहि तरहक पढ़ाइ भऽ रहलैए आ आब कैरियरके रूपमे एकरा बच्चासभ लऽ रहलैए। आ एकटा हम बिना माँगल सुझाव हम देबनि सरकारके जे हर इसकुलमे, हर इसकुलमे जे एहिठामसँ हमर बच्चा निकलि रहल अइ ग्रेजुएशनके डिग्री लऽ कऽ, हर इसकुलमे एकटा कलाके शिक्षक देथुन। एहिसँ की देखियौ, कला सीधे रोजगारे टासँ नहि जोड़ै छै, एकटा मेडिटेशन छै, सांस्कृतिक संवर्धन भेल आ बच्चाके कंसंट्रेशन एतै, रचनात्मक हेतै बच्चा। एखन जे बच्चा गड़बड़ा रहलैए मोबाइल लऽ कऽ, तऽ ताहिसँ ओकरा रस्तापर अनतै ई, ताहि दुआरे हर इसकुलमे हेबाक चाही। बहुत सुन्दर बात कहलनि हँ डॉक्टर रानी झा। आओर खास कऽ ई बात हम लगातार बेर बेर कहि रहल छी जे मैथिलीके पिछड़ैके सबसँ पैघ कारण छै जे एकर एक 1905सँ लऽ कऽ 2024 तकके मीडियाके सफर तऽ रहलै, लेकिन मैथिली मीडियाके समृद्ध नहि भेनाइ कतहु ने कतहु हमरा लगैत अछि जे मिथिला मैथिलीके आर्काइविंग नहि भऽ सकलै। ई बहुत बड़का जे छै से दुर्भाग्यके बात छै। प्रतीक जी छथि आओर ई अहाँके जिम्मेदारी सेहो बनैत अछि बच्चाके पढ़ेनाइ, या फेर खास कऽ अहाँसभ जे दुनू गोटा युवा छी, अहाँ सभक जिम्मेदारी बनैए जे चीजके आर्काइविंग केना कयल जाय, एहिठामसँ एहि संस्थानके अपन जर्नल्स केना निकलै, ओहिमे दुनू तरहक जे छै मासिक जर्नल्स निकलै, शोधपरक चीज ओहिमे निकलि कऽ अबै, जाहिमे नहि सिर्फ मिथिला पेन्टिंग जे अलग अलग कलाकृति छै, मिथिलाके जे ट्रेडिशन छै, परम्परा छै, तकरा ओहिमे समाहित कयल जाय आओर ओहिके सङ्गे सङ्गे चीजके आर्काइव कऽ कऽ राखल जाय। अलग अलग जे परम्परा छै, चाहे शीत बसन्त होइ, मैना गोबिना होइ, ओहिके बाद राजा सलहेश, विद्यापतिसँ लऽ कऽ तमाम जे एहिठुनका महापुरुष सब छथि, तिनकर उएह फॉर्ममे जे छै चीजके डेवलप कयल जाय, जेना अलग अलग जगह जे छै से भऽ रहल छै। तऽ ई अहाँ सबके जिम्मेदारी बनैत अछि आओर हमरा लगैए जे हम एहि यात्रामे अहाँ सबके एकटा छोट छिन संवाहक जरूर बनि सकै छी। जी, सबसे पहिले तऽ भाइजी अहाँके बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ मिथिला चित्रकला संस्थानमे एलहुँ। हमर नाम प्रतीक प्रभाकर अछि, हम एतऽ कन्या आचार्यके पदपर कार्यरत छी आओर डिग्री कोर्सके कोर्डिनेटर सेहो छी। तऽ एतऽ जे अहाँ जे कहलियै आर्काइव, तऽ हम अपनेसँ पहिले शुरू करै छी। जखन हम पेन्टिंग सिखनाइ 2004-5मे शुरू कयने रहौँ तऽ पेन्टिंग देखनाइ, इवेन कतहु गाममे जाकऽ किनको कलाकारके पेन्टिंग देखनाइ, चाहे ओहि पेन्टिंगके विषयके बारेमे जाननाइ बहुत टफ टास्क छलैए। कतहु भेटै नहि छलैए, केओ ओहन जानकार रहै छलखिन तऽ तनि मनि बता दै छलखिन हेँ। तैँ ओहि टाइमसँ ही हमरा इच्छा छलै कि एहि चीजके लऽ कऽ काज करी आओर एहि संस्थानमे मौका भेटल हँ। तऽ हमसब सब गोटेके सम्मिलित प्रयाससँ हमसब बहुत भाग्यशाली छी कि हमरा सब लग मिथिला पेन्टिंगके जे पहिल पीढ़ीके कलाकारसँ लऽ कऽ अखन तकके कलाकार एतऽ छथिन आओर सब अपन विद्यामे निपुण, मतलब 3-3 टा पद्मश्री छथिन एतऽ। तऽ हमसब चाहै छी कि जेना पद्मश्री बौआ देवी छथिन तऽ हुनका हजारो गीतके हुनका पास संग्रह छनि, मेमोराइज छनि, तऽ ओहि गीत सबके हमसब संग्रह करी, आर्काइव बनाकऽ आगेवला भविष्यके बच्चा सबके लेल रखी। दुलारी देवी छथिन, हुनका लग हजारो लोककथा आओर गीत छनि। शिवन जी छथिन, हुनका पास हरिजन समुदाय आओर ये सब चीजसँ जुड़ल जते लोकगाथा छनि हुनकर ई कण्ठस्थ गायक छथिन। संजय जी छथिन तऽ हुनका तान्त्रिक विद्याके जे पेन्टिंग छै, चाहे तान्त्रिक विद्याके की होइ छै, केना कऽ ओकरा पेन्टिंगमे बनाओल जाइ छै, ओकर ज्ञाता छथिन। आओर रानी मैडम छथिन जेकि हिनकर पूरा वर्तमानसँ लऽ कऽ भूत, वर्तमान आओर भविष्य तीनोके जे एक पन्नापर राखऽवला जे कलाकार छथिन सेहो छथिन। तैँ हमसब एकटा टीम छी एतऽ आओर टीम मिलकऽ चाहै छी कि मिथिला पेन्टिंगमे जे शुरूसँ लऽ कऽ 1960के दशकसँ लऽ कऽ एखन तक जते काज भेलैए, जते मास्टर पेन्टर भेलखिन हेँ, हुनकर की शैली छलनि हेँ, कि कोन तरहके ओ पेन्टिंग करै छलखिन हेँ, रङ्ग संयोजन की छलनि हेँ ओहि तरहके, आओर जते लोक गीत छै, गाथा छै, किताब छै मिथिला चित्रकलासँ जुड़ल, चाहे मिथिलाके संस्कृतिसँ जुड़ल, ओहि सबके एकटा आर्काइव हमसब बनाबी आओर लेखनके काज हुए, शोध हुए एहिपर। मिथिला चित्रकलामे एखन ग्रेजुएशन भऽ रहल छै, काल्हि पी जी विद्यार्थी सब करता, पी एच डी करता, तखन ओहिके एकटा रास्ता संस्थानके माध्यमसँ हमसब बनाबी। आओर एहिमे हमसब जतऽ तक हेतै हम समाजके जे शिक्षित वर्गके लोकसब छथिन हुनको सहयोग लेबनि आओर जते नीकसँ नीक एतऽ मिथिला चित्रकला संस्थानके माध्यमसँ अपन मिथिलाके संस्कृतिके संयोज कऽ राखि सकी ओकर प्रयास करबनि। तान्त्रिक पेन्टिंगके बात केलनि, तन्त्र पेन्टिंगके बात केलनि, तऽ चूँकि हर विधा जे छै से अपना आपमे बड़ा गूढ़ चीज छै आओर इएह गूढ़ताके कारण एकर जे पहचान छै ओ वैश्विक स्तरपर गेलैए। हमरा लगैए जे मिथिला पेन्टिंग जतेक अपना ओहिठाम नहि पसन्द कयल जा रहल छै ताहिसँ कई गुना जे छै से बाहर विदेशमे कयल जा रहल छै। इएह कारण छै जे अपना ओहिठाम तऽ बादमे आब हमरा सब म्यूजियम बनेबाक सोचि रहल छी, लेकिन दोसर दोसर देशमे कतेक मिथिला म्यूजियम छै जाहिठाम हमर कलाकार सब जाइत रहलथि हेँ। हरिनगरमे किछु तन्त्र पेन्टिंग दिस अबैत छी आओर तन्त्र पेन्टिंग बहुत साइंटिफिक चीज छै, कारण एहि दुआरे जे ओहिमे जे ब्रश चलैत छै ओ बहुत साधकवला चीज छै आओर खास कऽ बहुत मर्मसँ जे छै से ओहि तन्त्रके जे ओ यन्त्र छै, खास कऽ ओ यन्त्र छै जे बहुत विद्वान लोकनिक काज छनि, साधक लोकनिक काज छनि, सएह टा ओहिपर काज कऽ सकै छथि। तऽ ई कतेक टफ काज छै तन्त्र पेन्टिंग जे छै से ओ केनाइ? पहिने तऽ अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। आ ई टफवला बात जे कहल गेलैए ताहि दिस हम कहब तऽ ई तऽ गुरु कृपा छै, जिनका पर भगवतीके कृपा होइ छनि, गुरु कृपा छनि, तऽ ओ तेहने सहज छै जेहन आओर चीज। हँ, ई आवश्यक छै जे हमरा एहिठाम जे सब चीज छिड़ियाएल छलैए से एकठाम एहिठाम उपलब्ध भऽ रहल छै, से पैघ गप। हमसब जहिया अपना शुरू केलहुँ कला यात्रा ताहिमे हमरा सबके बहुत बेसी छथिन हे पद्मश्री बौआ देवी, दुलारी दीदी, हिनका सबसँ भेँट करऽ लागी गामे गाम जाय पड़ै छलै वा आओर आर्टिस्ट सबसँ। लेकिन एहिठाम ई सौभाग्य छै जे 3-3 टा पद्मश्री छथिन हमरा सङ्गे, आ ओ बच्चा जकरा तनियो रुचि छै एहि विषयमे तकरा कतहु भटकऽके आ बौआएके जरूरत नहि पड़तै, एहिठाम आबि जाय हुनका सबटा चीज एक सङ्गे भऽ जेतै। तन्त्रमे जे भेलैए जे एकर जे साधना पक्ष छै। आबि रहल छी, दश महाविद्याके बाद आओर की की बनै छै से कहू। हँ, वएह कहलहुँ कि अखन तक तन्त्र पेन्टिंगके मतलब केवल आ केवल दस महाविद्या, दशावतार बस, आ बहुत तऽ बहुतसँ बहुत चक्र, ओहिसँ बेसी किछु नहि, चक्र सब आगाँ नहि। जबकि तन्त्रके विषय जेहन विषय छै तेहने ओ अगाध छै, जे ओकर की प्रोसेस छै, अहाँके कोन कष्ट अइ, ओहि कष्टके निवारण लेल की हेतै, ओ अहाँके शारीरिक कष्ट अइ कि मानसिक कष्ट अइ कि सामाजिक अइ, ताहि दृष्टिकोणसँ साधनागत रूपसँ ओहिमे की रास्ता छै, अहाँ ओकरा सामाजिक ओकर समाजमे ओकर की योगदान भऽ सकै छै, आ जे समाजसँ तन्त्र एक तरहसँ कही जे छोड़ि देल गेल छलै। मतलब ई भेल जे घरके कलेशसँ लऽ कऽ आओर बाधा विघ्न तकके अहाँ निवारण पेन्टिंगसँ कऽ सकै छी। कऽ सकै छी, हँ। जेनाकि एकटा छोट छिन उदाहरण देब, जेना अपना एहिठाम शारीरिक मानसिक बाधा लेल महामृत्युञ्जयके उपासना आराधना या मन्त्र जपके विधान छै, अनुष्ठानके कहियौ, महामृत्युञ्जयके अनुष्ठानके। तऽ तन्त्र पेन्टिंगके माध्यममे हमरा जे गुरुसँ आशीर्वाद छै जे अहाँ ओ पेन्टिंग टा खाली अहाँ लगा लेब तऽ जे अनुष्ठानके ओ लाभ छै से लाभ अहाँके ओ पेन्टिंग लगेने भऽ जायत। किया कि ओ जे जाहि मन्त्र आधारपर ओ पेन्टिंग बनि रहल छै तकर सङ्गे सङ्गे ओकर एकटा जप सङ्ख्या छै सेहो पुराबऽ पड़ै छै। तऽ सेहो हमसभ हमरा सबके जे निर्देश हेतै ओ मन्त्र सङ्ख्या सेहो हमसभ पुरबै छी। ताहि दिस लोकके ध्यान ओ कम छै, ओ जे ई जे साधना पक्ष छै ताहिसँ लोक ओहिमे भटकैए। हालाँकि कला या कहियौ जे भी आर्ट एंड क्राफ्ट छै से हम तऽ कहै छी जे सभटा ओ आराधना छै, उपासना छै। ओ हमरा हमरा हमर सबके सौभाग्य जे चचाजी, हमसभ तऽ चचे कहै छियनि, चचाजीके पास जे लोकगाथाके जे संग्रह छै हमरा नहि बुझाइए कि कोनो एकटा व्यक्तिमे कतहु भेटतनि। दीदी लग जे हुनका कमला पूजासँ सम्बन्धित जे कथा छै व गीत छै से हमरा नहि बुझाइए जे कतहु एक व्यक्ति लग भेट सकैए। बौआजीके तऽ बौआ माँजीके तऽ बाते अलग छनि। ओ संग्रह हमसभ की कही कि हमसभ ई कहि सकै छी जे एहन वट वृक्षके नीचे हमसभ छी जे हम कहल जाइ कहै छै कि कल्प वृक्ष छै, हमसभ तऽ सद्यः कल्प वृक्षके नीचाँ छी। बिल्कुल सही बात कहलनि हेँ आओर खास कऽ मिथिला तन्त्र प्रधान जगह छै, एहिठाम तऽ डेगे डेगे कहै छी आर्कियोलॉजिकल चीजसभ व्याप्त छै, पुरातात्विक चीज छिड़ियाएल छै, जतऽ जाइ ताहिठाम किछु ने किछु अहाँ सबके भेट सकैए, हमरा सबके भेट सकैए। तऽ कुल मिला कऽ वएह बात छै जे ई जे जगह छै आर्कियोलॉजिकल छै आओर नहि सिर्फ आर्कियोलॉजिकल साइंटिफिक जगह छै। हमरा सब बेर बेर जहन हमर मिथिला सांस्कृतिक यात्रा पर हम जहन निकललहुँ हेँ, चारि चरण पूरा केलहुँ हेँ, ताहिमे हमरा लगैए सबसँ बेसी दर्शन न्याय मीमांसा जतऽ लिखल गेल होइ ओहि जगहपर स्वतः प्रमाणम परतः प्रमाणम वला जगहपर हमरा सब आब अपना चीजके बिसरि रहल छी। किनको कोनो महापुरुषके हमरा सब कमतर जे छै से नहि आँकि रहल छियनि, सभक अपन अपन, चाहे वीर शिवाजी होथि तऽ ओ पूरा मराठा अस्मिताके लेल काज करै छथिन, अगर हम महाराणा प्रतापके देखियनि तऽ हुनकर जे तलवार छलनि हेँ ओहिसँ कनिकबो कमजोर लोरिकके तलवार नहि छलनि, लेकिन ओकरा सहेजल नहि गेलै, तऽ तैँ लोरिकके तलवार जे छै से तऽ बस वएह बात। तऽ जेहने बीरबल छलाह हे तेहने तेनाली रामनके बात होइ छै, लेकिन मिथिलाके गोनू झाके बात नहि भऽ पबैत छनि। तऽ ई अपना सभक बात जे छै से चीज खतम भऽ जा रहल छै। आ लारुदलके जे बात छै, हमसभ ई कहि दै छलियै जे एकटा परिष्कृत वर्गके नाच छै, शीत बसन्त ककरो आओरके छै, मैना गोबना ककरो आओरके छै, तऽ ई चीजसभ जे हटैत चलि गेलै ने, तऽ ताहि दुआरे हमरासभ कतहु आओर चलि जाइत रहलहुँ हँ। लेकिन जरूरी छै सभटा चीजके आर्काइविंग केनाइ, ताकि लोकके बुझाइ जे मिथिला जे छै से सिर्फ मतलब ई एकेटा चीज लऽ कऽ नहि छै जे एहिठुनका लोक बहुत मधुर भाषी छथि, एहिठुनका लोक ततबे विद्वान छथि आओर एहिठाम जे छै से हर जगह विद्वता छिड़ियाएल छै। बनल रहू हमरा सब सङ्ग आओर फेर आयब अपने सब सङ्ग, अहिना अबैत रहब हिनका लोकनिक बीच आबिकऽ, आओर ताहिके बाद फेर जे ज्ञानवर्धन हेतै से हमहूँ सब ज्ञान लैत रहब आओर अहूँ सब तक चीजके पहुँचाबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।